गोली नहि चलैयौ, गोली नहि चलै, नहि तऽ सबके गोली लागि सकैया आ सब पटहा भऽ सकैया। अरे खड़े खड़े मुंह क्या ताक रहे हो? समधी जी आप यहाँ बैठिए और समधी के बड़का बेटा भरुआ उधर बैठिए और दामाद जी मेरे गोदी में बैठिए। और तुम क्या मुंह ताक रही हो? तुम कोने में बैठ जाओ। दामाद जी आपको शादी के मंडप में ही बोले थे कि मेरी बेटी से ऊंचा आवाज में बात नहीं करना है, तो मेरी बेटी से ऊंचा आवाज में किसने बात किया भरुआ? मैं नहीं, मैं नहीं, मैं नहीं बात की। मेरे पिताजी और मेरे बड़े भाई और मेरी बहन बात की। समधी भरुआ, अभी मैं गोली ठोक दूंगी आपको। भरुआ नहीं कहू, नहीं कहू हमरा भरुआ, कहिए के ये अहाँके तऽ ररुआ कहू, हमरा ररुआ कहू। ये लोक बेटी के बियाह करैया तऽ अलंग पलंग सब दै दाम दै, टीवी दे, फ्रिज दे, एसी दे, चारि चक्का गाड़ी दे, दू चक्का गाड़ी दे, सोना के चेन दे। अहाँ की दऽ देलियै बाप के अलुआ? एगो बंदूक बेटी के हाथ में। तैसे लोक के तऽ गैर फाड़ने रहै छै। अहाँके बेटी हर हमेशा कोनो बात होए तऽ बंदूक लऽ कऽ मारै लए दौड़ै छै। अहें कहियौ, जब सबके बेटी अहाँके मारिए देतै तऽ अहाँके बेटी अकेला जी के की करतै, की करतै? ओनाहितो तऽ हमरा एहि दुनियामे नहि जियैके यऽ। बहुत हमर मरबाके मरिए गेल, टींगा बिदर फुलबरिया चलिए गेल, एगो हम बचलहुँ, हमहूँ मरि जायब। बेटा झूना लाल। ओ बाबू। कहलियौ जो 5 रुपैआके मूसाके दबाइ हेतौ तऽ नेने या, हम खा के मरि जेबो, हम नहि जीबो ओहि दुनिया। बाबू तू मरि जेबक तऽ हम जी के की करबै? हमहूँ मूसा के दबाइ खा के हमहूँ मरि जायब। जा जा बाबू, जब तू दुनू गोटा मरि जेबह तऽ हम जी के की करबै? हमहूँ मूसा के दवाइ खा के मरि जायब। एहि दुआरे की कोने ला कोई चाही ना, मरि जाब हम मूसा के दवाइ खा के। कहलियै भैया हमरा रिक्शा धरा देना, हम सासुर चल जाए। एक बेर कहलियो तऽ नहीं समझ में आबे हो। एक बेर तऽ कहलियो कि लोग आबे अपना मर्जी से आ जाए ओकरा मर्जी से। तोरा बेकार छोड़वा देल, तखने गोली मारवा देतियो तऽ नीक रहितो। समझ में जाओ तऽ बैठ के। दाइ नहीं बाज, नहीं बाज, समझी आयल छ तू, ओहो मारि सकै हो तोरा। बौआ। हाँ बाबू। जब तीनू बाप ते मरे ला तैयारे छ तऽ कोन चीज के या विलम्ब करे छ? जल्दी सन मूसा के दवाई ला आ तीनू बाप ते मर जाब खा के। सही बात अगर कहै छै। बेटी या समझी खुला जी? रहतै या खुला जीतै। ये क्या बोल रहे हैं? जब आप सब मर ही जाएंगे तो मेरी बेटी क्या करेगी? आ? विधवा होके रड़वा घूमेगी? समझी जी मैं नहीं चाहती हूँ कि आप सब मरे। हाँ अरे आप लोग रहिए और मेरी बेटी भी यही रहेगी। बेटी बोले कि मैं नहीं चाहती हूँ, एक तो मैं जवानी में मैं भी बंदूक लेकर घूमती।